देख लियौ, खेत जोतिया भऽ रहल छै मूँगके खेतीके लेल। आ देखियौ पक्षी सब, बगुला आ कौआ दुनू मिलल छै। देख लियौ की यानी सीन छै, की गजबके सीन चलि रहल छै, जेकि यानी ई कथी लेल छै? ई छै अहाँके जोताइ जे भऽ रहल छै तऽ अन्दरमे जे कीड़ा निकलै छै, ओ कीड़ा सबके खाइ छै। आ देख लियौ यानी कते जनसंख्या छै, यानी खायके लेल यानी केना नहि अथी हो, किएकि जीवऽके आधार छै भोजन। भोजनके बिना यानी किछु नहि जिन्दा रहि सकै छै, कोनो जीव नहि जिन्दा रहि सकै छै। आ कोनो भी परिस्थितिमे ओ चाहै छै कि हम अपन पेट भरी। देख लियौ, मरऽके लेल तैयार छै, यानी ट्रैक्टरके आगाँ पाछाँ दौड़ रहल छै सब। देख लियौ, देख लियौ, यानी देखियौ है ने, तऽ इएह छै जीवन अपन। देख लियौ, सब आब उड़लै, सब आब जा रहल छै, सब जा रहल छै। जीवऽके लेल एते प्रक्रिया चलि रहल छै। खेतमे जोताइ भऽ रहल छै, मूँगके खेतीके समय छै। आ सब बगुला सब एकटक्के लगेने छै, जेकि कीड़ा मकोड़ा ओकरा भेट रहल छै। ट्रैक्टरके आगाँ पाछाँ दौड़ रहल छै, उड़ि रहल छै, जेकि आ ताकि ताकि कऽ सब चुनि चुनि कऽ खा रहल छै। से तऽ देखिए रहल छियै वीडियोके जरिए। गजब छै एहन सुहाना समय। तऽ हम मिथिलासँ बाजि रहल छी, ललित नारायण झा। अखन मूँगके खेतीके समय छै, गहूँम कटा रहल छै धीरे धीरे आ मूँगके खेत तैयार भऽ रहल छै। सब आदमी एहि वीडियोके आनन्द लिअ। ट्रैक्टरवला ट्रैक्टर चला रहल छथिन, धाँइ धाँइ खेती कऽ रहल छथिन। हुनका ट्रैक्टर चलतै तहने पाइके आमदनी हेतै, जतेक खेत जोतथिन ततेक। तऽ एकटा हम ई वीडियो देखेलहुँ हेँ, केहन लागि रहल है से अहाँ सब कहबै। ई दोसर चास भऽ रहल छै खेतके। देख लियौ, एते लगसँ बगुलाके एहि खेतमे आबिकऽ कहियो नहि वीडियो बनेने छलहुँ हेँ। देख लियौ, सब एहि कातसँ एहि कात उड़ि रहल छै ट्रैक्टरके पाछाँ पाछाँ। देखियौ, ट्रैक्टरके पाछाँ पाछाँ जाकऽ बैसै छै, ट्रैक्टरके पाछाँ जाकऽ तुरन्त दौड़ऽ लगै छै सब कौआ बगुला। अगल बगलमे मेनो सब छै कतहु कतहु। तऽ ई वीडियो केहन लागि रहल है से कहबै। आ वएह देख लियौ, बिया बाउग कऽ रहल छथिन, मूँग बाउग कऽ रहल छथिन। समय नीक रहतै तऽ जरूर उपजतै। देख लियौ, देखै छियै, सब ताकि ताकि कऽ खा रहल छै। यानी कीड़ा मकोड़ाके संसारमे भगवान सबके भोजन बना कऽ भेजने छथिन, तऽ ओहि हिसाबसँ जीवन निर्वाह चलि रहल छै ई संसारके। आ हम मनुख भऽ कऽ चाहै छियै कि जे से बैसल बैसल रोटी हमरा भेट जाय, तऽ ई तऽ गलत बात छै ने। जहन बैसल बैसल रोटी तकबै तहन तऽ गलत काज करबै, आ गलत काज करबै तऽ ई ठीक नहि छै समाजके लेल, संसारके लेल, जाहि लेल भगवान हमरा सबके बनेलखिन हेँ, ओ ठीक नहि छै बात। तऽ देख लियौ वीडियो।